आ सुनिएगा ग्रामवासी ध्यान से, आज शाम में हम शादी करने वाले हैं। शादी बराती जाने का हकार दे रहे हैं, हकार। एक बात सुन लीजिएगा ध्यान से, जो बिना नतल आएगा उस पे धारा 300 लगाया जाएगा और मार भी लगेगा। तो जा रहे हैं हम शादी करने। लिए लिए जानू, माला पहनाबू माला। आ चल चल, मरबा घुरू मरबा। घुरू घुरू, चल जल्दी। नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अब प्रदीप कांग्रेचुलेशन। ए बहुत वाला, एक त बिना नतल में लिए आ कांग्रेचुलेशन। बहुत सरी बोल कांग्रेचुलेशन है रे, कांग्रेचुलेशन आ कांग्रेचुलेशन नहीं छै। बहुत माने कहाँ रहियो तखन ते माइक में अनाउंस कर का नहीं। जो बिना नतल आएगा उस पे धारा 300 का लगाया जाएगा, प्लस मार भी लगेगा। आ भोसरी वाला, नहीं नता दली तू जान भी ना क्या दली। ले उ सब छोड़, आ नाश्ता बांट देली आ नहीं बांटली त ला न दू तीन टा खेबे, बहुत भूख लगल छै। अरे बहिन भूखल आयल छै, भूखल। एक तऽ बिना नतल मेल छै। ई लव मैरिज बियाह छियै, एहिमे नाश्ता तास्ता नहि दै छै। नहि। ओहिना बियाह होइ छै ओहिना। ए तो डायरेक्ट रसगुल्ला आलू भोजे खा ले देबी। ले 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 लेके आ, पता तता लेके आ। बाप रे बाप। लव बहिन छोड़, ई सब के सब भूखले छी, भूखले छी, भूखले। भोज खियत एक तऽ बिना नतल मेल छै। नतल दौड़ रे भोसला के कहलको तो आबल रे बला नहीं तन। ए, ले भोजो लेके आई और सब छोड़। अच्छा। आ सुहागे रात में जर में राख लियो। रौ बहिन चो, अखनी बियाह तऽ करते छी आ स्वागत मनबे। आ बौआ बुच्ची सब तोरा के जा जो बियाह भए गेलै, हम लोग जाइ छियै स्वागत मनबे। चलू ये चलू। आ प्रदीप, आ सुहागे रात नहीं मनबे देबी ना तो एकटा चुम्मा दिया दे। अगो बाबू सब बहन चुप निकल।